ये ठार भौजी बुढ़वा बुढ़वा दाई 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 जल्दी आ ना ये बुझै भागू ना रुकू ना ये भाग दे बुढ़वा हाय भौजी ये कहिया एलियै नी महाखिन घुमे ला अहाँके नहि है बर्दाश्त करने देर हमर तऽ मन छल कि नीक नीक खैती आइ पता यऽ हाँ। ई बारिश जे होइ है ना तऽ मन कर छल कि कचरी बना के खैती आ नीक नीक सब्जी सब कथी बनेली खाना में आइ कथी खाना बनेबै हाँ? घर में कुछो है सब्जी साग जे बनायब बोझा ये दैया के आइ अहाँके दिमाग नहि यऽ आइए साग सब्जी तऽ बाबू के नहि होय कहल ये की? बुढ़वा के जे कोनो चीज कहै छियै हाँ। तऽ बुढ़वा उठैये हमरे लाठी लेके दौड़े है मारेला कि केना हम पुतौह के डेंगाउ आँय हम कथी करिए तऽ नहीं ला के दै है तऽ उ न जानथिन आँय अखन घर में कुछ नहीं है एगो हरियर सब्जी नहीं है हरियर सब्जी नहीं है तऽ की हाँ ये कथी हरियर सब्जी तऽ की भेलै अरे खेत पथार तऽ है ना आइए आ खेत अरे पथार- बाजलिए बुझलिए अपन बाबूजी के नहीं तऽ की भेलै चुनलाल काका एकर खेती है से तऽ सहिए कहलिए अहाँ ये दाई हाँ ओहि बुढ़वा के खेती में खाना बड्ड घेरा फड़ल है हाँ? गेले दिन घास काटेला हाँ। तो देख रहे बड्ड घेरा फड़ल है। किया नहीं ओकरे में से तोड़ लो घेरा चलू ना तऽ हाँ देरी कथी ला करै छी नीक जगह लेकिन संभर के ओकरा में मोट सोट मोट के भागा नहीं सकत रहे आ एगो बात कह दै छी कथी? अगर हम धरायब तऽ हमरा छोड़ के नहीं भागब अच्छा ठीक हाँ। नहीं भागब लेकिन चलू ना बढ़िया जगह घेरा पहुंचे तोड़ के लाब हम ओकरे भुजिया तेल भात बनाब ठीक छै चलू जल्दी यही माटी से सोना उपजे यही माटी से हीरा मोती रे रोटी रे भैया रोटी रे खोजे किसाना माँ रोटी रे रोटी रे भैया रोटी रे खोजे किसाना माँ रोटी रे राम जी के इच्छा से अपना बाड़ी में रंग बिरंग के साग सब्जी उपजाबै छी आ बढ़िया से ठाट से खाइ छी आँय अरे खरीदै लए जे जायब पेठिया पर आँय से कथी लए हम जायब अपना बाड़ी में उपजाबै छी आ अपने एकदम बढ़िया जकाँ खाइ छी रंग बिरंग के साग सब्जी आँय झूठो में एते महगा कथी लए खरीदू कथी लए खरीदू जीरा रोपने छी एने भिंडी रोपने छी टमाटर से रोपने छी आँय सब रंग के साग सब्जी उपजेने छी अइ अपन खाइ छी आ से एतुका धोचबा धोछनिया सब आबैया राति बिराति के कखनो कहाँ आ चोरा के तोड़ि लैया चलि जाइया आँय ओ तऽ धपा के हम चाहै छियै एक दिन पकड़ी आ सोझे टांग के हिला दी आँय लोक सब बुझै नहि है साग सब्जी रोपैमे हमरा कते मेहनत लागल आँय दिन राति पटेलहुँ तकर बाद जाकऽ साग सब्जी उपजैया एते आ ताहि पर देखक ने बतिये बतिये जीरा सब तोड़ि तोड़ि लैया तोड़ि तोड़ि लैया देखै छह अखन तो मारि घै कन जीरा फड़ल जीरा फड़ल है नहि अगर बाही करबै तऽ लोक सब तोड़ि तोड़ि के लैये जेतै लैये जेतै की करियै अकेला केम्हर केम्हर करू एने माल जाल यऽ एने खेती पथार यऽ एने बाड़ी झाड़ी यऽ केम्हर केम्हर अकेला जाउ हमरा तऽ किछु समझमे नहि आबैत रहैया एक भोर से छी नाश्तो नहि केलहुँ आँय नाश्तो नहि केलहुँ मन होइया जाके घर पर नाश्ता कऽ आबी लेकिन फेर होइया जायब घर पर एम्हर कोइ आबि जायत आ तोड़ि ताड़ि के लऽ कऽ साग सब्जी चलि जायत की करियै कते देर हमहूँ रहू जाइ छी एक बेर टहलल टहलल घर पर से नाश्ता कऽ के आ तकर बाद आयब तऽ अपन एतऽ बैठल रहब ठीक रहतै जाइ छी पहिले घरे पर घरे पर जाइ छी नाश्ता सब केने आबै छी भौजी की दाई चलि गेलै बुढ़वा हाँ कहाँ दुनू बुढ़बा कहलकै नाश्ता पानी करे ला जाइ छी भूख लागि गेल है हाँ तऽ ओ अपन भूख तऽ मिटावा गेलै हाँ, अपना सबके भोजन के व्यवस्था चलू कयल जाय आय आइए दाई बुढ़वा हरदम खेतिए वो करने रहै हाँ। जेना कि खेतिए में जान प्राण ओकर अटकल रहै तेनाहिते ये दाई हाँ। कहलो कि घिउरा तोड़ लेती रा आ ये छोड़ू ना बाखे लगने कह घिरे पर जान अटकल है जे मिलते से सबटा तोड़ लेबे गई मैं गई मैं कते हरल फरल है ये ये दाई घिरा के दैया के दैया हैया ये बड घिरा पड़ल है ये। सही बात ये भौजी ये। जाय जाइए। फिर ले ना, तुर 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 तोड़ ले। गई मैं गई म्या गई। अरे भौजी। आइए दाई। हाँ आइए। पकड़ पकड़ पकड़। बड घिरा है ये। हाँ बड ये भिंडियो सब रोपल है। गई मिया गई। आई त एक छिटा तोड़ लेबे कर जेबै ना। ये भौजी आय देखियो ना और बतियो बतियो है। बतिया दू बतिया दिन नहीं के तोड़ियो। बाद फेर आएब। ये दाई बतिया नहीं तोड़ियो। हाँ बतिया तोड़बै त कोनो काम के नहीं रहत। अच्छा एक दू दिन के बाद ना फेर आएब अपना सब तोड़े लागी। गई माय के कते तोड़े है गए। अहाँ के नहीं मिलल? हाँ ये जल्दी जल्दी तोड़ू ना त। हमरा तो ध्यान है भिंडी और के बैगन सब। हाँ कते बैगन खाए, बैगन खाए से नोचनी भ जाए है। आय, राम जी के इच्छा से नाश्ता भरि पेट कऽ लेलहुँ। कनि गाइयो के जाके सानी हम दैये देलियै, आब फ्री भऽ गेलहुँ। जाइ छी आइ सब्जिया वाला बाड़ी में अपन बैसल रहब, ओतहि सब्जी सबके ओगरैत रहब। की करू, घर पर बैसल रहब, सबटा तोड़ि ताड़ि के लऽ के चलि जायब। तोरी बहिनी ई के है छौरी मौगी रे बाई, ई दुनू बाई हुइल के हमरा घिरा के बाड़ी में देखक घिरा सबटा तोड़ लेबै, सबटा घिरा तोड़ लेबै ये भौजी। एकोटा नहीं छोड़ब दा। सही बात, ई बुढ़बा कहीं के बड़ ओगरिया दैत रहै है। हाँ। अपन साग सब्जी के ले आँखि तक तऽ डिब्बा गायब कर देबै। अरे तोरी भला के ये ये ठार भौजी बुढ़बा बुढ़बा दाई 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 जल्दी आना। ये बुझै भागू ना, रुकू ना ये। कतऽ? भाग दी। बुढ़बा है। हाँ आब कतऽ भागू? ये भौजी आ हे, छोड़ दे काका। तोरी बाई आ गई आ के मौगी भागला कतऽ, भागला कतऽ तू? कका हो, कका हो, हम घुमाए चल जाए। घूमे जाए छली। ये खोइछा देखी तऽ हीरा तोड़लक हौ। कोने हिनकर छन? हिनकर दूसरा छन? खेत में तोड़ लिह। आय, आ, आय। दाई भागू ना। जुर्माना लेने बिना छोड़बो नहीं तोरा सबके। जुर्माना लेने बिना छोड़बो। कथी के जुर्माना हा? तोड़ देबो गट्टा के। कथी के जुर्माना? हमरा बाड़ी में तू किया ढुकला गे? आय? किया ढुकला तू हमरा बाड़ी में? बुढ़वा बुढ़ौरा ढुक के गेलै तऽ की करबो तू? की करबो? दाई, दाई भागू। आ, भागू ना, छोड़बे नहीं। जल्दी चलू ना। भागू बाबा, भागू। गई मैं गई। आइए। अरे बहन। हाय बुढ़वा। छोटा छोड़ पकड़ के के नहीं, छोड़ के नहीं। अरे मुँह। क्या मटकी? गिरा, गिरा रख तू बता। गिरा। दुखाई है। रख गिरा। गिरा रख। क्या ना करे है बुढ़वा, आ क्या जो, करे है? तू अपना स्या के आ ससुर के बजने आ जा। जो आए बजने। छोड़ दे जब तक ये तो नहीं तोहर स्या आ ससुर तब तक छोड़बो नहीं। मैं क्या पूछे छी के छोड़ी? आई तक जुर्माना लेने बिना छोड़बो नहीं तो। जुबो के काका है, बेटी लगबा, बेटी बेटी लगबा। छोड़ दे ना। बेटी डाठी के ई छिटा बिचा के। आय। छोड़ दे ना। जे घिरा तू चोरा के तोड़बे या चोरनिया वाला काज कर तू। बाबू बड़ मार मारता है। बड मार मारतो। बाप के पहले तो हम मार के रख देबो तोरा। ना गए। तोरा की बुझे छी? मार देबो। मार नहीं देबो। बा। गे अखन कुमार बैठ छला। आ अखन त से ई छिटा बिछा रखने छ त सासुर में केना बास हेतौ गे? केना बास हेतौ? चोरनिया गे। तोरा खेत में चोरलिया? मारबो सोझे मुंह फुला देबो अखन। अपन छोड़ के आ जाय छी दोसर में छुए है। चोरनी वाला छी, मुंह तोरा चोरनी वाला छी, के चोरनी कथी वाला करिए ना? छी। हाँ? सब्जी आनै नाम लए ताम के फुला देखी देलक। घर में आए उपाय नहीं के। बाप रे ए दोसर बाप। खेत में जाय छै घिउरा दोसर में तोड़े ले। जाइए। आ चोरबे ले। चोरनी धंधा। बाप रे बाप। जल्दी चलू ना, दाई के ना, मार ना, देलक ना, पापी बाबा। पापी मोनो या काई के तो। ना, कान जोहो काट रे दे। बेटा करे के खिलाफ। जेकरो से ने तेकरो से ई सब बात उलहन ऊपर आके सब सुनबे त रहे। कनी है गे? कनी है? कनी है, चलू ना। कनी है। बाप रे। देखिए त, देखिए। बाप रे। हाय हाय हाय। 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 बा। ये सब होता। ए सुना लड़वा। तू तो बाजबे ना कर। कथी ने बाजबे? बे खाए के उपाय नहीं होकन। अब बेटी सबके चोरनी के धंधा सिखबै छी। हम से चोरा चोरा के दोसर के खेत में आबि गेल हेतै लालच के चीज छै। तऽ आबि हाय, गेल हेतै तऽ तऽ लालच के चीज है तऽ किया ने खरीद के दै छी झुना लड़वा? हम कहै छी चलबो ले। बेटी पुतहु के दऽ दै छी, छूट दऽ दै छी। से जो दोसर के खेत में से चोरा चोरा के लाबै। अरे तऽ हम इएह तऽ करै छी। सिखाबै छियै कि घिउरा झुगनी तोड़े ला जाय ले। ए मंगला, एक बात कान खोल के सुन ले। तोहर बहू आ तोहर बहिन एहि घिरा तोड़लकौ। जुर्माना लेने बिना छोड़बौ अरे नहीं। नहीं भैया, अरे केते घिउरा तोड़लकै बेटा? आधा किलो 1 किलो घिउरा होतै। अरे यदि 1 किलो 1 किलो तोड़लकै, आरो खीरे के नहीं चोर, हीरा के चोर। आ एगो तोड़ो चाहे दूगो तोड़ो, चोर त चोर का हेलो ना। किया ली तू एहिमे छुए? आइ किया ली? तोरा सबके चाय लक्षण ठीक नहीं हो आँय? जेहो नाम ले अथी करके सेहो नाम। बड बुढ़बा के बाड़ी में सब्जी छले, कनी लोभ लागि गेल। केकरो बाड़ी झाड़ी में आम दुनिया रहतै, के पड़ो। लताम रहतै, घिउरा रहतै, कदुआ रहतै तऽ तोरा कथी ला अथी कही? सब चीज रख लहु करे जा तोरा। सब चीज करे जा। हाँ, हम भी सब चीज करे जा। ऐसा मतलब ई सब दिन का चोर या सब चीज करे जा। सब दिन का चोर या। करे ही। एते खीरा फड़ल, एते खीरा फड़ल। आइ तऽ कनी गो से एते गो भेली कन, आइ तऽ कोई हमरा ऊपर आग नहि देलक। से भाई आ तू घिउरा खातिर देखी तऽ ऊपर आगे ते ई सब अथी केने है। क्या निकले बुढ़बा के नहीं क्या? हाय चुप! एते हमरा भिंडी फड़ल, एते दिन से चोरी हो जाल, किया सब चोरबै छला? ए किया सब चोरबै छला? नहीं चोरबै छलै उ त कहियो। अच्छा, काका, अरे आइ- उ त कहियो कहियो। आइ काका, आब जे भेलै से भेलै, गलती सब। केना भेलै से भेलै रे? हाय, बहिन के समझबी ना, बहू के समझबी ना रो। अरे समझा देलियै, समझा आ रहल एगो छी। घिरे एकरा लैके छलै तऽ हमरा कहिते। तू दै छै केकरो, सड़ जाय, लेकिन केकरो दै नहीं अच्छा छौ। ठीक है। अरे दुनिया हमरा खेत में सैरे जा, तू मांग के तोड़ते तऽ हम कुछ नहीं कहती। नाम के बेच बेच दे। अरे तू चोरा के जा तोड़ले ते ने तोरा। अच्छा ठीक है, गलती केलकै, तोरा से नहीं पूछलक आ चोरी केलकै, ओहिके तरफ से हम माफी मांगे छियै। अपन घिउरा लऽ ला, चल चल घर पर, तब तोरा दुनू के बतबै आइ छियै। तारीख के बाद ये तो हमरा के बाड़ी झाड़ी में टपतो तऽ सोच लिए। अरे आइ के बाद सोच नहीं लिया। टपता। आब कहीं थूको टेंशन फेंका नहीं। नहीं अइबो। चल से थूको थूको फेंका। चल, तोरा सबके घर पर बतबै और छियै। पंचायती हम तऽ मारि मारबो ने तोरा दुनू के। आ जुर्माना लेने बिना छोड़तियो नहीं, बुझत? बाप रे बाप, केहन है गांव घर के मौगी सब। हाँ? थोड़ी मौगी सब या चोरनी बड़ा धंधा सीख लेलक हन। लोग के बाड़ी झाड़ी में से घीरा तोड़ लेलक, सजमनि तोड़ लेलक, भिंडी तोड़ लेलक, बैगन तोड़ लेलक आ चढ़ा के जा तरकारी बना के खाइ ला। हाँ? बुझिए तो ये सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियो, एहनो छिचा बिछा राखे के चाही? हाँ? आइयो मौगी आ छोड़ के देखलियै हमरा बाड़ी में घुसि के देखियो घीरा के तोड़ने लऽ कऽ भागल जाइ छलै चोरा के। आँय, एना करैके चाही यो? घीरे खाइके मन छल, हमरा से पूछि के तोड़ितहुँ, हम दूगो दैये दैतहुँ अहाँके। आँय, आ जे चोरा के तोड़लियै तेँ ने एते बड़का बात भऽ गेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन छिच्छा बिछा ई दुनूके छल ओहन छिच्छा बिछा अहाँ नहि राखब। ककरो बाड़ी झाड़ीमे से साग सब्जी नहि तोड़ब। अरे नहि उपाय यऽ तऽ मांगि के तोड़ू आ नहि तऽ खरीद के खाओ, एहन गलती कखनो नहि करब।